हैं, रोज़गार कर सकते हैं। महिलाओं में खुशी देखिए, हम बता दें पर्री में है और हमारे साथ देखिए कितनी महिलाएं हैं और इन महिलाओं को दिखाएंगे कितना इन लोगों के अंदर रोजगार सृजन की जो क्षमता है वो बढ़ गई है। मिल गया। क्या मिला आपको? 10,000 रुपया। क्या किए उससे? उससे रोजगार लगाएंगे। क्या करेंगे। ये नहीं है? नहीं किए हैं दुकान। पैसा है कि खर्चा हो गया? है, रखे हुए हैं। खर्चा नहीं ना हुआ? नहीं। वापस देना पड़ेगा, सो सुने हैं क्या? नहीं, वापस नहीं है। हम लोग को बिजनेस के लिए दिया गया है वो पैसा। हम लोग धंधा करेंगे, उससे पैसा कमाएंगे। वापस नहीं? वापस नहीं करना है? नहीं करना। हम खरीद लिए पैसा? जी सर। की करिए? सिलाई मशीन। लऽ लेलिए? अखन प्लाने छै? नहीं, लेने। एहने कि पैसा गायब हो जाए। नहीं, पैसा नहीं गायब होते। नमस्कार, बिहार मिथिला न्यूज में आपका स्वागत है। मैं मनोज। देखिए, दरभंगा के 10 विधानसभा में अगर समीकरण देखें तो हर जगह राजनीतिक वजह से रणनीति तैयार हो रही है, अलग अलग समीकरण बन रहे हैं। लेकिन एक सबसे बड़ी बात यह है कि इस बार महिलाओं को जागरूक किया, उनके अंदर रोज़गार प्रदान करते हुए उनके अंदर यह ताकत दिया कि आपको अगर कुछ पैसा मिल जाए तो आप अपना ज़िंदगी संवार सकते हैं, रोज़ी रोटी कर सकते हैं, रोज़गार कर सकते हैं। महिलाओं में खुशी देखिए, हम बता दें पर्री में हैं और हमारे साथ देखिए कितनी महिलाएं हैं और इन महिलाओं को दिखाएंगे कितना इन लोगों के अंदर रोज़गार सृजन की जो क्षमता है वो बढ़ गई है। 10,000 रुपया से ही अगर हम बता दें, क्या कौन जगह है ये? ये पड़ी है। पर्री? जी। अच्छा, तो आप लोग को इस बार क्या फ़ायदा मिला, क्या? हम लोग को 10,000 का अभी महिला रोजगार का पैसा मिला है। क्या किए आप लोग? रोजगार का नाम पर दिया है तो रोजगार करेंगे। क्या सब किए? अभी जो थोड़ा थोड़ा है, मेरे सिलाई मशीन है, छोट मोट जो धंधा है, उससे तो उतना ही चल सकता है। सिलाई मशीन जी। लिए आप? जी। अच्छा, तो और उससे आपको आता है सिलाई मशीन चलाना? चलाना आता है। आता है? जी। तो लगता है इससे रोजगार हो जाएगा? हो जाएगा। कितना तक हो सक कमा सकते हैं महीने? लगभग 5 से 6 हज़ार तक हो जाएगा। यानी 10,000 रुपया अगर सरकार दिया तो आप 5-6 हज़ार रुपया कमा सकते हैं। ये तो परमानेंट कमाएंगे और ज़्यादा अच्छा होगा तो और आपको मिल और सकता है। भी अच्छा चलेगा। आपके आसपास कितने चलेगा। महिलाओं को तो लगभग 200-250 आदमी का। को मिल गया? जी। सब काम कर रही हैं? कर रहे हैं। आपको मिला? मिल गया। क्या मिला आपको? 10,000 रुपया। क्या किए उससे? उससे रोजगार लगाएंगे। क्या करेंगे। ये नहीं है? नहीं किए हैं दुकान। पैसा है कि खर्चा हो गया? है, रखे हुए हैं। खर्चा नहीं ना हुआ? नहीं। तो क्या कीजिएगा, क्या प्लान है? दुकान करेंगे। अच्छा, क्या लगता है 10,000 रुपया देने से महिलाओं के अंदर काम करने की शक्ति हुआ कि हम काम करेंगे, अपना रोजगार करेंगे, अपना व्यवसाय करेंगे? हाँ, हुआ है। घर से बाहर निकल कर? हाँ, बाहर निकल कर। आपको भी मिला? हाँ, आपको मिला। की केलिए 10,000? सही रख। रखने छियै? खराब खत्म नहीं ने भेलै? कोई निकालियो लेत, कहीं कहत कि दऽ दियौ तऽ? नहि, किया दऽ देबै? जो अपना सब बैंक में रखने छियै, निकालि कऽ मशीन किनबै। मशीने किनबै? आबैया मशीन चलबऽ? हँ, चलबाबै छै। मशीन खरीदबै, ओहिसँ रोजगार भऽ जायत? हँ, भऽ जेतै। तऽ अखन जे सरकार दऽ रहल छै, की लगै ओहिसँ फायदा छै महिला सबके? छै तऽ, फायदा तऽ छैहे तऽ। वोट ककरा देबै? वोट देबै जे जे पैसा देलखिन तकरे ने देबै। जे वोट देबै उनके। अच्छा, आप लोग करेंगे, वोट किसको दीजिएगा आप लोग? क्योंकि सब कह रहा है कि, अच्छा, आप लोग सुने कि विपक्षी कह रहा है कि जो ये पैसा आपको कर्जा में है, वापस देना पड़ेगा, सो सुने हैं क्या? नहीं, वापस नहीं है। हम लोग को बिजनेस के लिए दिया गया है वो पैसा। हम लोग धंधा करेंगे, उससे पैसा कमाएंगे। वापस नहीं? वापस नहीं करना है? नहीं करना। हम खरीद लेलिए पैसा? जी सर। की करिए? सिलाई मशीन। लऽ लेलिए? अखन प्लाने छै? नहीं, लेने। एहने कि पैसा गायब हो जाए। नहीं, पैसा नहीं गायब होते। तऽ की करबै? सिलाई मशीन। अहाँके आबैया चलबै लए? हाँ, हमरा सिलाई आबैया अपने। आबैया? हाँ। तऽ सरकार जे महिला सबके दऽ रहल छै, पुरुषमे नाराजगी नहि ने छै कि महिला सबके पैसा दऽ रहल छै, हमरा सबके नहि कऽ रहल है? झगड़ा घरमे नहि ने भऽ रहल छै महिला? अखन महिलेके दुनिया छै, पुरुषके दुनिया नहि छै। महिलेके दुनिया छै? हाँ, महिला जे करतै से सरकार बना देलकै महिलाके। अच्छा, मने अहाँ सबके घर से बाहर जागरूकता कऽ देलक? हाँ। वोट ककरा देबै? जे सरकार हमरा सबके मदद केलखिन तिनका देबै। कहीं इम्हर उम्हर? नहि। इम्हर उम्हर नहि? नहि, जे सरकार हमरा देलखिन हन तिनका देबनि, जे हमरा आगूमे उन्नत केलखिन हन तिनका देबै। तऽ ई पैसा से अहाँ अपन रोजी रोटी बनेबै, परिवार के अपन बढ़ेबै? बढ़ेबै। रोजगार के अहाँ कतऽ? हम गौ पालन करै छी। गौ पालन करै छी? 10,000 रुपैआ से? हाँ। कए गो गाय खरीदलियै? पाँच गो। पाँच गो गाय खरीदलियै? पाँच गो गाय पालन करते हैं। आ वो पैसा आके लेकर चारा तारा देते हैं। चार तरह? हाँ, खेती लाइन में है। पैसा भेटलै ओ लागिए कोई सब फायदा हेतै महिला सबके? हाँ, तो फायदा नहीं हेतै ने। की सब भेलै? फायदा। हेतै? गौ पालन करै छियै, खेती बाड़ी करै छियै, भूसा किनै छियै, ओ आहार ओकरा दए रहल छियै, दाना दए रहल छियै। पुरुष सब कहत कि एकरा वोट दियौ, ओकरा वोट दियौ, तऽ अहाँ ककरा देबै? जिनका रोटी खेलियनि तिनका देबनि। अच्छा। जिनका जे पाइ लेलियै हन तऽ मोदीके वोट देबै। आउ ने, इम्हर आउ ने, अहाँ इम्हर आउ ने, अहाँ आउ ने, अहाँ कनि। हाँ हाँ हाँ। मोदी के देखू, जे मोदी के पैसा लगल मोदी के वोट देबै, मोदी के दाना दै छै मोदी के देबै, मोदी के सरकार की जाय हो, आओर ककरो नहि। एते तमसा किया जाइ छियै? तमसा नहि जाइ छी, सब बाजलै हन एते। नहि, ई सब तऽ कहै छै जे किया ने कहतै? जे सब पैसा हाँ। ओकरे देतै। तकरा देबै। अहूँका भेटल कि नहि 10,000? हमरा तऽ नहि भेटलै, कनिया सबके भेटलै। तऽ वोट गेलै की? हाँ। एके आदमी के नहि भेटतै? से एके गो। तऽ 1100 रुपया भेटैया? आँय? 1100 रुपया? हँ, भेटै छै साल भरि से। हँ, तब साल भरि से भेटै। साल भर से कतऽ से 1100 भेटत? अही सब ना? नहि नहि, हमरा 1 साल से भेट रहल छै, हमसब झूठ नहि कहब। 400 भेटै छलै, हँ, आब 400 भेल, लेकिन आइ 3 महीना लए कऽ 4 महीना लए कऽ 1100 के भेटै छै। खुश छियै सरकार? हँ, खूब खुश छियै सरकारसँ। सरकारके खुश नहि छियै तऽ की? वोट ककरा देबै? मोदीके सरकार। किया? किया? ओ जिया रहल छथिन लोकके। अच्छा। मोदीके नहि देबै तऽ ककरा देबै? जिया रहल छथिन लोकके, ओ परिवारके जिया रहल छथिन। माल किनने छियै हमसब, तकरा देबै, बुझलियै? तऽ नीतीश सरकार होथिन या मोदीके सरकार होथिन, सरकार जे छै तकरा देबै, सबके नहि देबै। बस हुनके देबै? बस हम हुनका। अहाँके मिलल? हँ, हमरो मिलल। की केलियै अहाँ? हमर रखल यऽ, गाय लेब। गाय लेबै? हाँ। पैसा खर्च नहि? नहि नहि, पैसा नहि खर्च। कहीं कोई कहथिन घरमे कि अहाँके एखन हस्बैंडे, पतिए कहते कि कहीं 10,000 छोड़ दे ना, फिर बाद में दऽ देबो? कहथिन। हाँ? नहीं नहीं, वो सब नहीं। तो चलिए हम बता दें, देखिए हमारे साथ तमाम ये महिलाएं हैं और ये महिलाएं इस बात को कह रहे हैं कि नीतीश सरकार ने पैसा देकर हमको जागरूक किया है, हमको जागरूक किया है, इसीलिए कि अगर ये 10,000 रुपया से हम उसको रोज़गार बना करके हम उससे आने वाले समय में 5-5, 6-6 हज़ार रुपया महीना कमाएंगे तो एक गरीब परिवार का रोज़ी रोटी चल सकता है। लेकिन इन्होंने साफ कहा कि जिन्होंने हमें पैसा दिया उन्हीं को हम वोट देंगे। यानी ये तमाम महिलाएं नीतीश कुमार और मोदी के सपोर्ट में हैं। महिलाओं को जागरूक करने का इन लोगों ने प्रयास किया है। तो देखते रहे बिहार मिथिला न्यूज़, क्योंकि इन महिलाओं की आत्मा और भावना को हम दिखाने का प्रयास, देखिए प्रचार नहीं है, समझ लीजिए, ये मत समझिए कि नीतीश कुमार मोदी का प्रचार है, ये जमीनी हकीकत है। 10,000 रुपया से गाय खरीदी है, 10 बाछी खरीदी है, बकरी खरीदी है और सिलाई मशीन अपने अंदर गुण को आगे निकाल रही है। ये सरकार इन महिलाओं को बढ़ावा दे रही है, तो निश्चित तौर पर अगर वोट देगी तो कोई बड़ी बात नहीं है। देखते रहिए बिहार मिथिला न्यूज़, यूट्यूब पर सब्सक्राइब कीजिए, जी टी पी सिटी केवल 10 पर लाखों लोग हमें देख रहे हैं। धन्यवाद।